लऽ एलौ केला सेब सस्ता सुविस्ता में देब, लऽ लिअ बाबू भैया छूट जेतै हमर टे। लऽ एलौ केला सेब सस्ता सुविस्ता में देब, लऽ लिअ बाबू भैया छूट जेतै हमर ट्रेन। बुझ लिअ लिअ सेब लिअ केला लिअ। ये कह कखन से बौआइ छै, एकोटा ग्राहक नहि टकराइ छै। केना के एना मे बिकेतै? आ जबकि नवरात्रि शुरू छै दशहरा आय, आ से नहि कोइ लै छै। पबनौतन सब कतऽ से जाके लऽ आबै छै जे एकोटा नहि लेल आबै हमरा लगमे केला सेब आय। 5 बजे ट्रेनो है, अगर सबेर सकाल नहि जे बेच कऽ जेबै तऽ फेर मनसा खिसिएतै। आ पियकरा है, टेम्पू पर लागि जाइ है पैसा, तऽ टेम्पू से नहि जाइ छी, ट्रेन पकड़ि लै छी। की करू आँय, पियकरा है मनसा के लऽ कऽ। लिअ लिअ ये ये सेब केला वाली, रुकू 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 रुकू। के लेबै? के केला लेबै कि सेब लेबै? अरे सेब लिए के केला लिए के है का? राखू राखू। हाँ, हमर कनिया है गर्भवती, बुझलियै? अच्छा। डॉक्टर कहलकै उसको जो है प्रोटीन सब खुआओ ताकि धिया पूरा जो बलंट निकलेगा। अच्छा तऽ लिअ ना। हाँ, ताहि दुआरे ओकरा केला या सेब चाही। अच्छा, कत दर दऽ दू केला? आँय, केला 1 दर्जन दऽ दियौ आ सेब जे है 1 किलो दऽ दियौ। अच्छा ठीक छै, दऽ दै छी हम अहाँके सेब 1 किलो। नहि आ ये कहाँ घर पर है अहाँके ये? हमर घर? हाँ, सोनापुर। की कहू अहाँके घर के बारे में। हाँ बुझियौ, ये एते सुंदर मुंह कान लऽ कऽ यहाँ सेब बेच रहल छी आ ये से अहाँके नहि कमाइ है से? अपने कहियौ, अगर से कमा खटा के दीतै तऽ हम एना बौऐतियै किया दिन भर? आँय, किया बहुत तो की करे हमर दबाई अहाँके? पूछू नहीं हमरा से, कोई जो पूछे है तो कना जा छाती फटे है। दोसर के मनसा के देख के जे अपना कनिया के कमा कमा के आनि के दे है, अपन कनिया के घर में रखने रहे, लेकिन हमर मनसा 1 नंबर के पियकरा, 1 नंबर के ने काम करे है ने कुछो करे, कमा खटा के नहीं दे है हमरा। अपन घर परिवार चलावे दुआरे हम ई धंधा शुरू केलहुँ सेब केला बेचऽ के, आ इहो जे बेच कऽ जाइ छियै पैसा लऽ कऽ तऽ मनसा छीन छपटि कऽ दारू पी ली। ओ पियक्कर है? पियक्कर है। आ ये उ तऽ घर बर्बाद दूटा कऽ देतौ। बच्चा है घर पर, दुनू बच्चा के देखो भेल नहि कैल होई, उ अपने अनेरे बौआइत रहे धिया पुता। बुझियौ, जब कोइ बापे देखना नहि नहि। ठीक है धिया पुता नरबहेर तऽ रहबे करतै ना, तब ने अहाँके जे यऽ केला या सेब बेचऽ पड़ि रहल हन घर चलाबे के लेल। सएह देखियौ ने, ताहि दुआरे ना आँय, नहि तऽ अगर सएह कमा खटा कऽ दितै तऽ हम किया बेच किया बेचती, कनि कहियौ अपने। आँय, हाँ से तऽ अहाँके जे है मुसीबत है क परेशानी है, तें ने बेचै छियै। मर्दबा के बुझे के चाही कि पर परिवार है, बाल बच्चा है, आँय तहन एहन काज किया करै छै, दारू शराब किया पियै छै? अहाँके कनिया के धिया पुता यऽ, कते मानै छी? हाँ गर्भवती है। कनिया के पेट में धिया पुता है तऽ मनसा सेब कीन कऽ लऽ जाइ है, टाइम केला से कीन कऽ अगर लऽ नहीं जाइ। देबै, बुझलियै, तऽ ओकरा जे गड़बड़ा जेतै ना। अच्छा, एकर कते पैसा भेल? एकर 150 रुपए किलो सेब आ 60 रुपए दर्जन केला। ओ हाँ खाली पाइ धरू, गायने गुजि कऽ लेलहुँ हँ। अच्छा ओ ठीक छै, लाउ भेलै। केला 1 दर्जन। हाँ दऽ दै छी। की कहै छी? आबैत जाइत रहब। आबिते हम रहै छी। बराबर हाँ। जे फल खरीदै छै ना, जब तक जे ओकरा पूरा महीना न तब तक बुझियौ ओकरा फल फ्रूट दैते रहबै। लिअ लिअ। कनिया के देह में हुब्बा होतै तब ने बच्चा नॉर्मल भऽ जेतै धर सही। एक तऽ बात सही छै। आ नहि तऽ देह सुखाय जेतै, बच्चो होइत के दिक्कत होतै, ताहि बड्ड दुआरे फल दिक्कत, फ्रूट बड्ड दै छै। दिक्कत। आह, जा उठा दू। हाँ, माथा पर हमरा उठा दिअ, अकेला तऽ उठतै नहि। बेचारी के किस्मत है घटल, की कहै छी? किस्मत घट फूटल यऽ तऽ हम की करू? मन तऽ करतै कखनो कखनो जाकऽ जहर खा कऽ मरि जा। नहीं नहीं, बाप रे, हे हे, आ ये दूगो धिया पुता केकर मुंह तकतै ये? सेह केकर तऽ मुंह तकतै बेचारी? तही दुआरे तऽ मजबूर भऽ जाइ छी, नहि मरे जरे छी। कनि हमरा घरवाला के जे कोइ समझेतै पियक रहा के तऽ बड़ नीक रहे। आ हमरा मिलतै तऽ हम समझा बुझा देब। केकर बुझलियै? बात बुझतै ओ पियक रहा? कहीं भैंस के आगे बिन बजना से कोनो फायदा छै तऽ नहीं ते कोई फायदा नहीं मनसा के कुछ कह के। ठीक है। लिया लिया केला सेब लिया, ये बाजार से एकदम सस्ता सुविस्ता केला लिया सेब लिया, ले जाए जाओ। ये केला लिया सेब लिया, ये आओ। केला लिया सेब लिया आओ जाओ जाओ आबै जाय जाओ बाबू ओते कथी ला दारू पिए जा तू आय घुमे पिए पिए जा की मन साथ तक चलने दारू पीते पीते बुझी मैं एली ये तो बोले हम गोल पर जाए एकरा घिंगा ले देलियो केना ने बता जका कॉलेज चलो ते हमरा हम की कहियो हमरा आय, देख बाबू मन तो करे है या तो एकरा मार दिया तो अपने मर जाओ ई दारू शराब पी के बता जका कॉलेज कथी ला ना कॉलेज जाको भाग एक बार बोलिएगा तो चीर फाड़ दे यौ यौ कथी ला की कर छी अहाँ नहीं पिएगा तो जीवे नहीं करेंगे क्या करें अब बुझी कोई नहीं पीबै त जीवे नहीं करबै एहन कोन पिए कला बोल मार बता नहीं होता बाल उठ उठा के इटा के पर मन तो या कि एहन बाप के चाल के मैं भागा भागला के लिए देखै देखै छी देखै छी तू केना हमरा समझाने वाला बे अरे खा कनी मैं अपने अमल फल फ्रूट बेच के अपन दिन गुजल काते आ ई अपन की कले जते पाई कमा के आबै हमे चमचा के दारू पी जाए शरम नहीं हो ला शरम नहीं हो हां गावे गावे घूम घूम के तू जिने बे ना कर कटे बे घर ने घेर बच्चा मन ने भरे हां हां दारू पिए है भगे है घर से बच्चा रे बार ने पिए है क्या लगे ना कर माय बाप ने मैं टुगर बाप टुगर तेने लगे है सुट मुड़ की माले तोरा कारण की माले छी पियल में अपना माइल लगता है हरदम दारू पी कर दारू के नशा में धुत रहा है मोरकी वाला टुनकी वाला रे मोर ना जो बुझबे श्याम मोरो हमर गेल हे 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 मर जो मर जो मर जो छोड़ दे ना बढ़िया कोले हमरा बाप के माले ये से से बिन से मार दे से के मार दे कीटल के कपार फोड़ देना दुनू बाप बेटा लड़ रहले है हाय बउआ अरे हे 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 रे बउआ रे चुना लाल हे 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 की कहिया चाचा हल हमें चाहिए दारू पी के त ना ना धूत भ जाइ छै जर खपा तोरा धुआ कहीं के नहीं तन घुम घुम के नाक कान कटाबै हा घुम घुम के आय की हम करू हमरा पे कुछो नहीं पूरा ये मन करे घर छोड़ के चल जाओ हम चल जाओ घर छोड़ घर में जो रे निर्लज्जा क्या भऽ गेली पति क्या पति तऽ भऽ गेली आय दारू शराब पियै छी का एना में तऽ घर बर्बाद भऽ जाय बाप ललुआ बर्बाद हुआ के छो हमको कोनो मतलब नहीं है हे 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 आ के चप्पल से नहीं मारियो चप्पल से मारे झाड़ू से झटबै हम झाड़ू से ओना झटबै में एकरा हम पतिया लग जाय ना मारिया तो। केना ने मानते यान बाप बिना से एक अबरार मुसलमान रहब हम कमा खता के देते तब ना हम पढ़बै लिखबै आय, हमर पढ़ाई लिखाई सबटा बंद कऽ देलक बच्चा के बेचारा के भविष्य खराब भऽ रहलै हन आ एकर करियर बर्बाद भऽ रहलै हन पैसा मनता मनसा के कोनो मतलब नहीं है जन्मा के छोड़ देलकै कुत्ता जी का बौआइत रहैया नहीं ठीके चाचा, कहै हो ओतबे नहीं हमलो कहैत रहे कहियो के कि बौआ पीबी बेटा पी पी बुझक पी आँय हाँ, जे दारू बच्चा के पी लिए लेबै कॉपी लए। दिए के चाही कलम दिए के चाही ओकरा शराब पीबैत रहै ए ले पी ले और पी ले हम नहीं पिए छी तोला जकाँ हम पता नहीं तू पीना तू पीना तू पीना चप्पल से कुत्ता सब अरे जो ओनिया मर जिया डूब के कतौ पोखरि में ट्रेन में कटि जाइए बुझो हमर सिया मर गेल नहीं चाहिए हमरा एहन सिया बलिया गेला बलिया गेला माइल के भाग हम बेवरा है से नहीं जाए जरा खसुआ कहीं के नहीं तर बुझाओ हमरा सिया छेबे छल मैं नहीं दिखला समझे बुझे वाला नहीं यहाँ के घर वाला देखलिए कनी अपने देखलिए बुझलिए समझे बुझे वाला नहीं यहाँ के घर वाला केकरो बात नहीं पूछे ही केकरो बात चल नहीं उठा दिया माथा पर उठा दिया कनी अब की करबै आब केनाहितो तऽ यहाँ के जे है जिंदगी काटे के है अब जे घर पर अयतै तऽ बारहन से झटबै हम गमछा बाप के छूट गेल जब कमाएब अपने घर परिवार अपने चलेब तऽ कथी ला हम मनसा के घर में रह देबै झटबे करबै बारहन से चल। आँय, एहन पिया करा के कहियो तो सब्सक्राइबर बाबू अपने सब कोनो गलत के लिए मनसा के मार लिए तऽ अरे एहन मनसा के रहने नहीं रहने कोन फर्क पड़े वाला छै आँय कहियो तऽ जे बीबी बच्चा के कमा खटा के देबे नहि करतै भरण पोषण करबे नहि करतै एहन मनसा किया रहतै आँय आ जे हो कमा खटा के लऽ जाइ छलियै सेहो के दारू पी लै छलैया कहियो तऽ नहि करे के चाहिए आँय एना किनो नहि करब अहाँ सब जे गलती हमर घर वाला सही बात कहैया जेहन गलती हमर बाबू कऽ या ओहन गलती नहि कलक दारू छला पीला छै की होइए घर परिवार सबटा बिखरि जाइ छै आ कतहु कोइ नहि रहै छै तऽ एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बाबू कऽ लैया नहि तऽ अहूँ सबके परिवार बिखर के रहि जायत हमरे सब्जी का